आदमी एकटा लाइक जरूर करब। ए ना माते गुर गो तोरी के चॉप चॉप कर जो तोर गाल। बियाह नाम पर एते खुशी तो एगो कुछो लगल छै रे। लोग नहीं न देखल गो कोनो। है अखनी ये उठलियै या नहीं माथे एलियो। देखी त साला रे उ तो तू ही ट रही। काय गो अरे तू तो है तुम तो हेरो उनको ए बुझै छी ने कुछ बाबूजी। लाजे भए गेल हमरा साला। हेरो आबै आबै छलियै ने हां तऽ एक दा चुमा लए लेलकै। गो को मोट है तो मारबो धरे चाट देबो डरे छौ ने। बियाहे दा फोन करै छली रे। हां गो ले तऽ हेतै बात बुझि गेली हम। सुन ना तू जो स्नान कए ली है खा ली है हमरे दुआर पर आबिया ओहिठिना बैठ के दुनू गोरा गपशप करबै। गो बाल बुझली ने? गोर लागै छै भैया। नहियो एगो लगबी तू तऽ- जे ये करते ध्यान दादी भैया तऽ काल ने कोई रोक सकै छै हमरा। नहियो गोर लगबी ना आओ। तैयो तोहर हम बात काटै छियौ। भैया भैया ए जो, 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 स्नान करके ए, बैठ जे जा। करे पड़तै भैया हम तैयार छियै गो। जो ना तू रे। लेकिन ध्यान दिया भैया। नहीं तऽ रह दन छै कोटा मरचाइ जते जुएल हा मरचाइ रहै एते दूर के लोग हमरा पागल बनाते सब मरचाइ बिछ लेलकै गो बाबू गो। केना के हम रह सकबै ये बाड़ी झा एते कोर तोड़ि कऽ बुढ़बा या हम एते हल सेना छियै छै एते दूर में ककरो हैं ओहिना होइ छै ओहिना। एगे काकी एगे एगे मरि जेबा रौद में अनिया अनिया। आँय की भेलो हमरा कहै छ? हाँ गे तोरे कहै छौ अनिया अनिया कते खटबे तहूँ रौद में। की करबै तते मरचाइ के दशा लए लेने छै। आबै छियै आबै छियै जाइ छियै की कहै या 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 एगे छीटा छोड़ि दे एगे छीटा छोड़ि दे ओहिना या। रह दे छोड़िए दै छियै जाइ छियै नीके बेजा कहैत हेतै। एते रौदमे देखै छै ममत लगै छै हमरा अङ्गना लोकके ममत लगै छै एको बेर एको बेर नहि निकलतै कोइ घरसँ। एहन धरफड़ीमे रौद केहन होइ छै। दसन का हाँ कोना चलि देखही, गेलह? तऽ हम तऽ तोरे लए आबै छलियै हँ। देखही आयल छियै से बियाह तऽ कहलियै आब जकरा जकरा कहै छियै कहि देलियै तऽ तोहूँ भेटिए गेलही आब घुमि जाइ छियै बियाह बराती जाय पड़तौ तोरा। जाइ तऽ छली ओना माथा देखली हमरा तऽ टोकि देली नहि कोनो बात साँझमे जेतऽ आइए छियै तऽ अजुके दिन ठकने छी छोड़ाके ले ठीक छै ठीक छै जेबै जाय पड़तै तऽ जेबै की। क्लिप नहि राखी अहाँ गाड़ियो छै 5-7 टा बैंड पार्टी महंग धूमधाम से कोनो चीज के कमी तोरा नहीं बुझे है तू। आब हम जाइ छी यौ तऽ रहि दिह तो। की करबै लोक सबके तऽ आब भेट जाइ छै मुँह। एक महीना से तोरा बियाह लगल छौ आइ बरियाती जेतै तऽ आइ एलै हमरा कहै लए। गामके एकटा प्रतिनिधि आदमी बेग जाहिमे हम नहि जेबै ओ बियाहे नहि हेतै। जकरा छेकामे नहि गेलियै जकरा देखै लए नहि गेलियै जेना हँ तऽ हँ नहि तऽ नहि। ई पुरना दुश्मनी हमरासँ ओसलै छै। आइ एलै कहै लए साँझमे बरियाती ओहो हम टोकि देलियै तब चल तोरा की की हेतौ से तऽ सोचल जेतै बादमे। बाप रे बाप मरि गेलियै रौदमे रौदा बसात खटैत खटैत जी मन उड़ि गेल गो देह तऽ एगे घामि गेलै। कते खटबिही आँय आबो पुतोहु एलो तऽ आब कते खटबे जानि कऽ तऽ असगर रही तऽ खटिते रही आब खटिते खटिते मरबे। एगे हँ तोहर जे पुतोहु छौ से नाङर छौ गे। की कहबो बौआ आँय आब नाङर छौ या खोङर छौ से तऽ आब जे छौ से तऽ छेबे केलौ। हम की करबै बुढ़बाके मनसँ ई बात छियै हमरा मनसँ। तोरा मन से बियाह नहि भेल छौ? नहि गो बाबू जे लड़की हमरा मनसँ रहो एते खूबसूरत रहू लड़की आ कते टाका पैसा दैत रहो जे हमरा हिक गड़ि गेलै ओहि लड़की पर लेकिन बुढ़बा नहि हुअ देलकै। तोरा मनसँ नहि भेल छौ बियाह? ई जे छौ ने कनिया हमरा जे लए अयतियौ ने देखै लए तब देखती कनिया केहन हइ जे कोन नाङर खोङर आनि देलकौ आ ई एतबे कहाँ भेलौ ई तऽ पूरा परिवारके खा जेतौ। के कहलियै ये बौआ ये बौआ आइ 10 दिन भेलै बियाह केला सब रीति रिवाज रिवाज हम ओकर बुझि गेलियै जे केहन जनी जाइत छै। बियाहो जे होइ छै ने से खानदान तक कहै छै आ की कहाँ उठा कऽ लाबि लेलको। जब ओ बुझेलकै जे एक आदमी कोइ दरवाजा पेल छै ओकरा ओना हड़बड़ा सड़बड़ा कऽ पानि देतै हमरा तऽ बुझा पड़ै छौ नाङर छौ ई न तऽ एकरा जल्दी साइड लगा यदि तोरा मनसँ नहि भेल छौ तऽ एकरा तुरन्त साइड लगा न तऽ ई काल बनि जेतौ सबके परिवारके भए खा जेतौ ई। अहाँ ई गप की बजलियै बौआ ये जे भए कऽ चलि गेलै पुतोहु बनि गेलै ओकरा हेतै साइड लगबल? नहि हेतै। हम ई गप नहि ने कहै छियौ जे तुरन्त के तुरन्त साइड लगा धीरे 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 एकटा कामेसँ होइ छै, एकटा बातेसँ होइ छै। ओकरा धार लगा कऽ बजही, अपने साइड लागि जेतै। यदि तोरा मनसँ नहि भेल छौ तब। हमरा मनसँ तऽ बौआ नहिए भेल छै, आ दुख सुख काटि कऽ तऽ रहऽ पड़तै ने। अगाड़ी देखबै एहिसँ जे केना होइ छै। बह हे, हम जाइ छी, देखै छियै हबर हबर करू घास अगरती नोचि देबै, रौद भए गेलै। जो जो जो, मरिह जो जो। जाइ छियै, की करबै? कतबो चाहै छियै, बुढ़िया लाइन पर नहि चढ़ै छै। ओकरा आइ कनिए, काल्हि कनिए, परसू कनिए होइते होइते बातके तऽ जरूर लाइक करतै। तब देखै छियै ई केना रहै छै। बुढ़बोके एकरो ठीक करऽ पड़तै पहिने, तब द्वंद्व उठतै। फूल में भेजो दिल जनरेटर है? कहता की भेलो गो? न सुन, कतऽ चलि देना जी माँ एकदम गीत। राम खेलन भैया द्वार पर बड़ाई कयल जाय लगली, की बात? बियाह भेल तै दिन से कोदा ने भौजी के देखलियै ने, भौजी से बात केलियै, अखनी चलि देने छै गनगने आल। हेरो जनरेटर। एगो एकटा गप हेतौ तोरा बताउ? कथी लेने हेतै? हेरो ओहन बकनरहा छोड़ा के हाँ कते सुंदर घरवाली भेलै रे, देखली ओकर घरवाली? एगो हम तऽ मोफिले पर देखने रहियै, अखनी तक नहि देखलियै। हेरो, देखबही ने तऽ नजर नहि काम करतौ। से एगो मोफिल पर जे देखलियै ने, उ नाक ताक में झुमका बिंदी तिबिंदी लगे ने रे, तहिया से देखलियै ने, अखनी चलि देने छियै, बातो करि लेबै नीक से, मुँहो कान देख लेबै। हेरो जनरेटर। आँय? ओ तऽ मोफिल पर ने देखने रही। हाँ। तू जो, तू बुझै छी ने, हम गाममे जे करै छियै सएह होइ छै। हाँ गो। तू ओकरा कोनो भाषा लाइन पर ला। हैं? पटिया ओकरा जे छै लड़की छै, तोरा सन लोकके ओहन लड़की भेलै, आ ओकर घरवालीके देखियौ गजनरहा किछो नहि बुझै छै। हाँ, नहि बुझै छै गो। तू कोनो भाषा ओकरा पटिया ना, यदि तोरा पर आँचो चलि एतौ। एगो मालिक, तू कहै छी से गप। तोरा पर आँचो चलि एतौ ने। हाँ। हम छै, तू डरिह नहि। तऽ ले तभी जनरेटर बिना तेल मोबिल के चालू भए जो। जो तो एक कह दिली ना, आप देखी जनरेटर का कमाल, बिना तेल का, बिना मोबिल का, बिना पेट्रोल का जनरेटर चलते। आप देख तू कमाल। फूल में भेजू दिल ये कहता है। न, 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 न। राम खेलन भैया गो, राम खेलन भैया गो, गो राम खेलन भैया, राम खेलन भैया गो, बुझाइ छै सुति रहल छै गो। राम खेलन भैया सुनै छै कोदा, सुति रहल छै, सुति रहल छै दुपहर के भैया गो। के छी? कथी ए भेल? हे भाभी हो? हाँ, बाजू ने। भाईजी नहि अंगना मे? नहीं, गेल है खेत दिशा। ए खेत गेल छै भैया, दत तोरी के तऽ घोघ उठा ने दिअ भौजी। हम छियै, हमरा हमरा से बाजै भूकै लए कोनो लाज टेंशन नहि, हम छोट भेलू अहाँके दियर मजाकी। से बात नहीं है, घर में गार्जियन नहीं आ है। गो बा भौजी जे बोलै छै सोझे एकदम से घोघ तोड़, आब केहन मुँह कान जे देखबो नहि करना छै ओतऽ बियाह से आइ तक। बात बुझे के कोशिश करू ने बौआ, एहन बात नहीं है बौआ। देखियो न, घर में कोनो गार्जियन नहीं है, ने माय है ने मालिक साहब है, कोई नहीं है, आ हम घर में असगरिते छियै। आदमी सब टोल पड़ोस के देखते तऽ की सोचते? कहते कोन लड़का जरा बात करै छै, नहि नीक बात सोचि लेतै। जाउ ने भैया, अहाँके आयत ने तब बल्कि आयब अहाँ। ए हे, बुझि गेलियै भौजी, एते लमकाउ नहि बात। अहाँके कहैके मतलब हम खराब आदमी छियै? हमहूँ बढ़िआँ घरके आदमी छियै भौजी, एक बागे ओहन नहि समझियौ, बुझलियै ने? ठीक छै, अहाँ कहै छियै ने, गोर लागै छै भौजी, हम जाइ छियै, बुझलियै ने? कहाँ जे भविष्य काल कोनो दिना भैया संगे एबो करब अंगना घर, तऽ आइ दिनसँ हम क्रिया खा कऽ जे भौजी नहि अहाँके बजायब, नहि हाथ अहाँके हाथ खाना खायब हम। बाप रे, की गमै छै, कोइ नहि छियै आदमी जेना बौआ, कोइ। सुनू ने हे, गलती भऽ गेलै, आउ ने, बैठू ने, आब नहि कहब कथू, आउ ने। बाप रे बाप, तऽ बोलेलियै, घुरेलियै, बैठेलियै, तऽ आब घोघ तो हटाउ ने दियौ भौजी। हम कोनो देखियौ तऽ आ बैठू ने, अहूँ बैठू ने, कोनो गप सप करै लए एलियै तऽ। नहि एहिमे कोनो बैठू ने। बात नहि, कोनो बात, हम एते बैठ रहबै। बैठू ने बौआ। कहू ने बौआ, कोनो जरूरी काज से एलियै ग तऽ कहू। जरूरी नहि कोनो काज से आयल छी भौजी। तऽ बियाह दिना गेल रहू ने? हाँ। बस ओहि दिना जे देखलहुँ ने सोमवार पर, ओहि दिन से कहियो देखने नहि रहियै, एते दिन भए गेलै, तऽ आइ विचार करके एलियै, जाइ छियै भौजी से गप करबै, आइ ओकरा देखबै। बाप रे, आइ देखै छियै भौजी ओते नीक से, बुझलियै ने? हमरा गाममे ओहन सुन्दर कन्या नहि ककरो भेल छै। अच्छा ठीक है। अहाँ बौआ, जकाँ। अहाँ बैठू, हम चाय बना के लाबै छी। हम दू चारि गाममे अहाँके नाम लेबै, हम आब जना जना जेबै तना। चाय पियब? चाय तखनी अहाँ अपना हाथ बना के देबै तऽ पीबै नहि आब चाहे कि जे देबै से पीबै खेबै। अच्छा ठीक है, बैठू, हम चाय बना के लबै छी। हाँ लाउ भौजी लाउ, अहाँ अपनो साथे बना लेब, दुनू गोरा बैठ के पीबै। हम नहि पियै छी अभी। कनियो आइ हमरा संगे पियऽ पड़त, से नहि बुझियौ। भौजी दूटा चाय बनाउ, हम कल पर पानि पी के आबै छियै, तब गप सप करबै, चाय पीबै। लिअ हेतै लिअ। बाप रे, जनरेटर रे। हाँ कतऽ गेल रही गे? तू कखनी एलही रे? हाँ तोरी कखनी आयल छी हम, 1-1.5 घंटा भए गेलै बैठल। अंगना से निकलल ही तऽ बैठल रहियै गे, भौजी से नीक बेजा बात करैत रहियै। रे तोरा एको रत्ती लाज भेलो रे? रे निर्लज हेत केना के अंगना चलि जा? हम नहि छियै, बुढ़बा नहि छै, छौड़ा नहि छै, तऽ तू कोन लाज लब धब कनिया से तू एहन के बैठल रे गप दैत रहे रे? गे अना तू के बजै छी उल्टा सीधा गे? गे सौंसे गाम भौजी छै ने हमरा बजैत छै ने। आइ राम खेलन भैया के परिवार से बजि लेलियै तऽ बाप रे, तू एली तऽ डले चढ़िए गेली हमरा पर। केना के नहि चढ़बो? ई नहि रे, हाँ बुआ एली नीक बेजा बात करली, ठीके छै, नहि कोनो बात, चाय पान पी ले तब जियो। कथी ल अंगना में बूढ़ बाप रे पुरान बाप। रहे छै, जर जमान छै, लब धब कन्या छै, उ की बुझा गेल अखनी? गेलियै हला के लिए राम खेलन भैया गो, राम खेलन भैया गो नहि रे भौजी ओना से एलै तऽ गेल छलियै भौजिए के देखै लए, बात करै लए, तऽ देखलियै तऽ कहलियै बैठू 1 मिनट गप कर लै छियै, कोनो कोनो नीक बेजा बात केलियै। नमस्ते, सादर प्रणाम। और अहाँ सब जे ई वीडियो देखलियै, अहाँ सबके ई वीडियो केहन लागल, ई एपिसोड केहन लगल? यदि अहाँ सबके नीक लगल होत आ कि कोनो कमी कमजोरी होतै तऽ कमेंट में जरूर जानकारी कए देबै। आ यदि हमर नया दर्शक सब छियै देखै वाला, चैनल के सब्सक्राइब प्लीज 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 कइएटा देबै, और देखै वाला एगो लाइक कमती में कए देबै और शेयर कऽ देबै।